लगै छै अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। करवा चौथके शुभकामना मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके ये सब गोटाके करवा चौथके कथा दै छी। जे नहियो करै छी सेहो सुनब, ई कथा सुनलासँ फल भेटै छै। आ अपने सब चैनलके लाइक करब, सब्सक्राइब करब, कहब जरूर। तऽ करवा चौथके कथा सुनू। एकटा देशमे एकटा साहुकार छलखिन। साहुकारके सात टा बेटा रहनि, छओ टा बेटा रहनि, एकटा बेटी रहनि, सात टा सन्तान रहनि। तऽ बेटा सब बेटीके बड्ड माननि। विवाह भऽ गेल रहनि लेकिन घरेपर रहैत रहथिन, दुरागमन नहि भेल रहनि हुनकर। पहिले जे गौना नहि रहै छलै भेल, से गौना नहि रहनि भेल। तब सातो भाय बहिन एके सङ्गे खाथिन। छबो भाय जखन बैसै खाय लए तखन बहिनके कहथिन खाय लए आबऽ लए। सङ्गे रहथिन, सङ्गे अपन सभचीज करथिन, बड्ड प्रेम बहिनसँ रहनि। एक दिन अहिना करवा चौथ रहनि। कातिक महिनाके कृष्ण पक्षके ई चौठ होइए। ई चौठ माता जे छथिन से बहुत शक्तिशाली छथिन। बहुत होइ छै हिनकर शक्ति छनि पतिके लेल, पुत्रके लेल, धन धान्यके लेल। ई बहुत शक्तिशाली करवा चौथ जे छथिन व्रत से बड्ड शक्तिशाली छथिन। एहिमे लोक सात श्रृंगार करैए, मेहदी लगबैए, लोक नया नया साड़ी पहिरैए, बिन्दी सिन्दूर, लोक बड्ड श्रृंगार करैए। पतिके लेल ई जे छै से व्रत छै। जेना जितिया पुत्रके लेल होइ छै तहिना ई पतिके लेल साक्षात होइ छै। जेना वट सावित्री होइ छै तहिना इहो होइ छै। की केलखिन हँ, ओहि दिन व्रत रहथिन कयने हुनकर बहिन। भायसँ बैसलनि खाय लए, कहलखिन कि आबऽ बहिन खा लए तहूँ। माय कहलकै आइ ओ नहि खेतै से आइ ओकरा व्रत छै, जब तक चाँद नहि देखतै तब तक नहि खेतै। भाय सब की केलखिन जे बहिनके बहुते भऽ गेल, कते काले भूखल रहत, आइ व्रतमे पानि चाय नहि पीबै छै जब तक चाँद नहि देखै छी तब तक। जब तक चाँदके अर्घ नहि देबै, सूर्यके अर्घ नहि देबै, जाबे चाँद नहि देखब ताबे पानि चाय नहि पीबै छै। ताहि लए कतेक लोक नहि करै छै, तकरा सबके छरपट्टी छुटि जाइ छै। की केलखिन हँ, बहिनके लेल भाय सबके बड़ दुःख लगलनि हँ। की केलखिन हँ, कनि झोल फोल टाइम भेलैए तऽ जङ्गलमे आगि लगा देलखिन आओर चालनिसँ कहलखिन अहाँके चाँद निकलि गेल बहिन, आब अहाँ चाँदके अर्घ दिअ तखन खायब। की केलखिन हँ, झूठेके छल कऽ कऽ चाँद निकालि कऽ बहिनके देखा देलखिन हँ आ तखन बहिन अर्घ दऽ देलकनि हँ, तहन जा कऽ खा लेलखिन हँ। खेलखिन हँ कि एकटा टुकड़ा पूरीके मुँहमे देलखिन तऽ केश आबि गेलनि, दोसर देलखिन हँ तऽ छीक भऽ गेलनि, तेसर जखने धरै छथिन कि हुनका खबर आबि गेलनि राजाके ओहिठमनसँ जे अहाँके पति बहुत बीमार छथि, प्राण खतम हुअऽवला छनि हुनका, से अहाँ चलू। माय गेलखिन हँ सन्दूक खोलऽ लए, साड़ी निकालऽ लए बेटीके लेल। तऽ जाहि बेर खोलै छथिन, जाए टा साड़ी निकालै छथिन, सब उजरे उजरे साड़ी निकलै छनि। फेर तेसर साड़ी कनि निकाललखिन हँ, उजरे छलनि हँ, कनि भटरङ्ग सनके ओ साड़ी देलखिन हँ, बेटीके पहिरा देलखिन हँ। कहलखिन हँ मोहर रुपैआ सोनाके देलखिन हँ, खूँटमे बान्हि देलखिन हँ। कहलखिन हँ जाउ, भरि रस्ता अहाँ गोर लगिते जायब लोकके, अहाँ गोर लागब तऽ अहाँके सोहागवती पुत्रवतीके आशीर्वाद देत जे तोहर पति जीतौ, तोहर सोहाग बढ़तौ, तोँ दूधो नहा पूतो फले, जे तोरा कहतौ तकरा तोँ ई सिक्का खोलि कऽ दऽ दियही आ तखन ओहिमे गाँठ बान्हि लिहे सोहागके। माय कहलकै ने बेटीके। बेटी गेलखिन हँ, भरि रस्ता सभके गोर लगिते गेलखिन लेकिन केओ हुनका सोहागवतीके आशीर्वाद नहि देलखिन। देखियौ, लोक गोर अपना लए लगै छै, आशीर्वाद कखनो कखनो पटाकसँ पड़ि जाइ छै, से बात बुझलियै। आशीर्वाद मिथ्या नहि जाइ छै, आशीर्वाद जरूर लोकके फलै फूलै छै। नहि केओ लगलनि, हुनका केओ नहि कहलखिन हँ। जहन दुआरिपर गेलखिन हँ तऽ ननदिके गोर लगलखिन हँ तऽ ननदि कहै छथिन दूधे नहाउ पूते फलू, हमर भाय जीबो, हमर अहाँके सोहाग बढ़ो, अहाँ सदा सोहागन रहू, सब दिन सदा सोहागन रहू। ई आशीर्वाद देलखिन हँ। तऽ ओ की केलखिन हँ, अपन जे छलनि हँ सोनावला मोहर रुपैआ से ननदिके दऽ कऽ खूँटमे बान्हि कऽ चलि गेलखिन हँ। गेलखिन हँ तऽ हुनकर पति मरि गेल छलनि हँ। ओहि पतिके लऽ कऽ ओ जुगीमे चलि गेलखिन हँ एकटा झोपड़ीमे आ सासके कहलखिन हँ कि जे हमरा नहि किछु कहू, हम अपना पतिके सेवा करब, हम जरायब नहि अपना पतिके। जेना सावित्री बचा लेलखिन हँ तहिना ई करबा जे छथिन से अपना पतिके बचा लेलखिन हँ। की केलखिन, गेलखिन हँ, ओहिमे साल भरि हुनका सेवा केलखिन हँ। आब जे करबा चौठके दिन एलैए, सोहागिन सब हाथमे मेहदी लगबै छथिन, चूड़ी पहिरै छथिन। साल भरि ओहि पतिके मानसके सेवा केलखिन हँ, हुनका किछु नहि होबऽ देलखिन अपना सतीत्वसँ। जहन साल भरिके बाद करबाके दिन एलैए, करबा चौठके दिन सब मेहदी लगबै छै, सब अपन अपन करबा लबै छै, ओहिमे गहूँम भरै छै, केओ अपन उपाय करै छै, नया साड़ी लबै छै, सब करै छै। हुनको एकटा सोहागिन एलखिन हँ, कहलखिन हँ अहूँ करबा चौठके व्रत करू। करू। कहलखिन हम करू। ओहो चूड़ी तूड़ी पहिरलखिन हँ। करबा बाली एलियै, कहै छै प्यारा करबा लऽ लिअ, प्यारा करबा लऽ लिअ। इहो कहलखिन हँ कि करबा वाली, हमरा करबा दिअ, हम व्रत करब। कहलखिन हम नहि देब अहाँके, दोसर बहिन आयत तऽ दऽ देत। फेर दोसर करबा वाली एलखिन हँ, हुनका केओ नहि करबा देलखिन हँ। जखन पाँचम नहि देलखिन हँ, तब दोसर एकटा जे छलखिन स्त्रांगन, से कहलखिन अहाँ रास्तामे काँट ओछा लिअ, जे करबा वाली एहि दऽ कऽ एतै ओकरा पएरमे काँट भोका जेतै, अहाँ चिचियेतै कि अहाँ जोरसँ जाकऽ ओकर सुइ लऽ कऽ काँट निकालि देबै तऽ अहाँके सोहागवतीके आशीर्वाद देत, तखने अहाँ कहबै हमरा करबा दऽ दिअ एकटा जे हम पूजा करब। अहिना केलखिन हँ, रास्तामे काँट ओछा देलखिन हँ साहीके। ओही दऽ कऽ करबा वाली एलखिन, हुनका पएरमे लागि गेलनि, भोका गेलनि हँ। आब ओ जोरसँ चिचियाए लगलखिन हँ जे केहन के काँट धऽ देलक जे पएरमे लागि गेल। चटसँ ई की केलखिन हँ, पतिव्रता निकलि कऽ सुइ लऽ कऽ एलखिन, हुनका पएर पकड़ि कऽ आ हुनका काँट निकालऽ लगलखिन हँ। देखियौ, पतिके लेल लोक की की करैए। काँट हुनका निकालऽ लगलखिन हँ। निकालि कऽ आ जहन निकलि गेलनि हँ तऽ हुनका आशीर्वाद दै छथिन जे अहाँ दूधे नहाउ, पूते फलू, अहाँके सोहाग बढ़ल रहए, सोहागवती रहू, पुत्रवती रहू, अहाँके धन धान्य भरल रहए, अहाँके सोहाग बढ़ल रहए। जेना हमरा ई काँट निकालि देलहुँ हँ, हमरा पीड़ासँ अहाँ दूर कऽ देलहुँ हँ, तऽ अहाँके सोहाग बढ़ल रहए। कहलखिन हँ जहन हमरा ई आशीर्वाद दै छी तऽ हमरा अहाँ करबो दऽ दिअ। कहलखिन अहाँ तऽ हमरा ठकि लेलहुँ। करबा देलखिन हँ, ओहि करबासँ व्रत केलखिन हँ आ करबाके व्रत केलखिन हँ। जखने करबा चौठके व्रत केलखिन हँ, सूर्यके चाँदके अर्घ देलखिन हँ, हुनकर पति राम राम कऽ कऽ जीवित भऽ गेलखिन हँ। आ तखन जा कऽ पत्नीके पानि पियेलखिन हँ, मिठाइ खुएलखिन हँ आ दुनू खुशीसँ रहऽ लगलखिन, चौंसठि खेलऽ लगलखिन खुशी खुशीसँ। चन्द्रमाके जे अर्घ देलखिन हँ तऽ कहलखिन हँ कि जे हे चन्द्रमा, हे चन्द्रायण, हमरा पतिके सब दिन अहिना जीवित कयने रहब, हमरा सोहागके जीवित कयने रहब। आब एलखिन हँ ओहि जुगीमे दुनू गोटा अपन भऽ गेलखिन जीवित, अपन एकदमसँ रौनक छाबि गेलैए। कातमे घर रहनि महल लगमे। सासके गेलखिन हँ बान्दी कहऽ जे अहाँके पुतहु तऽ दुनू व्यक्तिके सङ्ग चौंसठि खेलैए, से अहाँ जाकऽ देखू। गेलखिन हँ, देखलखिन हँ तऽ छक भऽ गेलखिन। पुछलखिन हँ फेर अपना पुतहुसँ जे ई कोना भेल। कहलखिन एना एना, सब वृत्तान्त सुना देलखिन हँ। कहलखिन हँ चन्द्रमाके अर्घ देबऽ कालमे कहबनि, जेहन पहिने भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सबके होइन। हे चन्द्रदेव, हे चन्द्रदेव, हमरा पुत्रके पतिके सबके रक्षा करब। राजा ढोलो पिटा देलखिन हँ नगरमे, जे ई करबा चौठके व्रत करत कार्तिक महीनाके कृष्ण पक्षके, हुनकर पति जीवित रहतनि, हुनकर सात श्रृंगारके सबके खर्च हम देबनि। सब बहिन ई व्रत करू। ई व्रत कऽ कऽ आ तखन जाकऽ से चन्द्रमाके अर्घ दऽ कऽ, कथा सुनि कऽ चन्द्रमाके अर्घ दऽ कऽ, हुनका छलनीमे देख कऽ, दीप देखा कऽ, हुनका मिठाइ खुआ कऽ तकर बाद अपने खायब। आ ई कहबनि जेहन पहिले भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सभके होइन। हे चन्द्रमा, हे करबा मैया, हमरा पतिके रक्षा करब। सासके गोर लागब। सासेके एहिमे दान पुण्य कऽ कऽ देबऽके होइ छै। आओर सास जे नहि रहल तऽ पण्डितके लोक देलक, लेकिन अजिया सास, ददिया सास, ममिया सास ककरो लोक दै छै, सासके दै छै साड़ी कपड़ा सब दान कऽ कऽ। तऽ ई करबा चौठके कथा छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।